कोरोना तऽ फेरसँ आबि रहल छै। अहाँ तऽ खुशे होइत हैब। कोरोना एतै तऽ हम खुश किया हेबै? फेरसँ मौका भेटत ने थाली बाटी पीटैके, शंख बजाबैके, घड़ी घंटा बजाबै, इएह सबमे तऽ मोन लागैए अहाँके। एहि सबसँ मनोबल बढ़ै छै, मोनमे शान्ति आबै छै। लॉकडाउन लगलै आ पहिले जकाँ अहाँ पलङ्ग पर बैस कऽ नीक नीक किछु बनाबैके ऑर्डर आ मिनट मिनट पर चाय बनाबैके ऑर्डर देलहुँ ने, तऽ एहिबेर हम घरमे अशान्ति आनि देब। एहन विकट समयमे जब मोदी नहि रहितै, देश नहि सम्हलतै। पहिले अहाँ अपने सम्हलि जाउ, हम छी ने तैं, नहि तऽ मोदिये जकाँ छिछियाइत फिरतहुँ। मोदी छै तऽ मुमकिन छै। मोदीके 56 इंचके सीना छै, 56 इंचके। मोदी चालीसा बंद करू। 56 इंच के सीना छै तऽ किया पंजाब से भागि कऽ आबि गेलै? धन्यवाद कहबै सीएम के, हम बचि कऽ आबि गेलहुँ। ओ सबटा कांग्रेसक चाल रहै, मरबाबऽ चाहै छलै मोदीके। पीएम के सुरक्षा के मुख्य जिम्मेवारी एसपीजी के होइ छै आ एसपीजी केंद्र सरकार के अंदर आबै छै। ई सब हमरा नहि सिखाउ। कैमरामैन ओते नजदीक केना गेलै? ब्रिज पर एते देर किया रोकल गेलै? प्रदर्शनकारी गाड़ी के एते नजदीक केना गेलै? अहाँ ई सब नहि बुझबै। मोदी अहाँ में कोनो फर्क नहीं है, एक नंबर के झूठा छी अहाँ दुनू। भाषण लिए ने जते लेब। अहाँ हर महीना हमरा प्रॉमिस करै छी, ई खरीद देब, ओ खरीद देब, अहाँके हाथ खर्चा डायरेक्ट अहाँके अकाउंट में भेज देब। ई बात के 1 साल भऽ गेल, लेकिन आइ तक अहाँके पार नहि लागल। जहियासँ अहाँ लग एलहुँ ने, तहिएसँ हमर खराब दिन शुरू भऽ गेल। देखियौ मोदी। बस चुप भऽ जाउ, आब बेसी बात नहि बढ़ाउ।